वीडियो देखबा के लेल न्यू मैथिली हंगामा के सब्सक्राइब करू आ घंटी के बटन का जरूर दबाबू। तू ही खा। खसीके मासु खाइ छै, बिगड़ बेचै छै, छाला काम पड़ै छै। के खाइ छै मासु? आइ काल्हि सबहक गर्दन मे कंठिए छै। ए आइ काल्हि खसीके मासु खाइ छै लोक। खसी के मासु खाइ छै। ई हमरा बुझा पड़ैए कि बुढ़बक आदमी छै, आ कनि दिमाग लगा कऽ या झोल मोल मारि कऽ बकरी खसी लए लै छै कमे दाममे पटिया कऽ। राजू, हाँ, ओ कते दूरा घुमलियै, कतौ हाँ। काग पंछी के दर्शन भेल? नहि भेलै। एहि बेर देखी, एक आदमी देखी, एहि बेर लागै छै मुला फैस जेतौ। एकरा जे छै से कोना के सीटी घीटी लगा कऽ मिला कऽ दए कमो दाम मे जे छै से एकरा खसी दैये देबै, बुझली ने? खसी बकरी खसी बियाइ छै, बुढ़बक छ। हमरा अंगना मे नानी वाला जे बकरी देने रहै से सोरे के सोरे जे छै से बियेलै। हे, केना बाजै छै? छागरे टा, दुनू दुनू टा छागरे टा। बेचबह तू से कह। आँय? बेचबह खसी? आब नहि बिया छै, नहि बाहै छै, नहि दूध दै छै, तऽ कथी करबै एकरा? कते बेच दाम राखना से कह। तकर हँ, तू दाम बुझि कऽ की करबह? कते मे तैयो छै? अरे तू कहबह ने तऽ हर चीज छै, तऽ तू कहबह तब ने हम। हम 15,000। हे, 15,000 के खसी दे दे कोइ? तऽ 15,000 नहि देबह तऽ जा। जा। नहि जा जा। बेचबै। तऽ 15,000 मे नहि लेबह, बेच लिहे कतऽ 15,000 मे बिकै तऽ छै। तू कह तऽ कते मे लेबह? ठीक से कर तब ने हम दाम लगेबह। तऽ तू ठीके से नहि कहली तऽ बे ठीक बुझाइ छै, तऽ तू बजह ने। हम कते लगेबह? 5,000 लगबै छी। 5,000 मे कहूँ खसी देलकै? तऽ यऽ कते मे दे देब? कोन खसी के दाम आइ काल्हि खसल छै, ना। ठंडी छै। तोहर बात ना, हमर बात। 10,000 मे देबह? नहि, 10,000 नहि, मिला कऽ कहबह तऽ हम लए लेबह। 9,500। नहि, बेसी भेल। 9,000। नहि। 8,500। हे, नहि, हम एहि बातेमे हम 5,000 कहि देलियै ने, देबह तऽ कनि मनि बढ़ि कऽ लए लेबह, तऽ हम नहि लेबह। महा शौकीन आदमी नहि बुझाइ छै हो। हँ, शौकीन नहि तऽ कथी के हम कोइ करबै? कब कहै छै नहि ओ तोरे टा दाम दाम रहतै, बेमारी हमर छै, दाम की के छै, हमर नहि छै, बात केना जमान के छै, हम कोनो केना वैल्यू नहि। बुझबह? आँय? केना बुझबह केना छै? पानि पिया देलहक, की छुबि केलहक? छुबै ने छै खसी के। छुबह ने, छुबह ने। कते किलो जखन हेतै? लेबह तऽ बात कते करह, नहि हेतै? लेबह तऽ कोनो बात या नहि। 10 किलो हेतै लगभग से हेतै। हैं? कते ए हेतै? देखऽ ने, एना के छुबि हाँ, के एना के छुबि देखऽ लियै। ने। तू देबह तऽ कह कते मे देबह। कहलियै तऽ 9,500 टका दए दे, लए ले। नहि, नहि। 5,000 तोइ छौ, लए ले ने, 1-2 हजार मिला दू लए। तू नहि बुझै छी बात। है। रह न, एकरा से से पलाह मिला कऽ कोना के 2-4 हजार टका तब ने रे, 7,000 देतै तब कम से कम तब ने। जेबे ने करै छी तऽ दए दिन मिला कऽ कतऽ। एहन एहन ए एहन एहन कते आदमी भेटतै? लेतै तऽ लेतै, नहि लेतै नहि लेतै। 7,000 देतौ तऽ देबै आ होले नहि पूछी देतौ तऽ देतौ। पूछै छियै ने। बोलऽ ने। बोलले बोलल बात छै, 8,500 मे देबह? तऽ दैके मन छै से कह हमरा। हँ, ले, 8,500 टका दए दह, ले ले। हम फिक्स दाम कहबह देबह? तऽ बजह ने। नहि देबह तऽ हम एके दे 5,000 मे तऽ नहि देबह। नहि तऽ अपन तू चलि जे, बेच लिअ। हँ, तऽ चलि जेबै, 5,000 मे नहि देबह। कनि ठीक से कहबह जैसे हमरो चित बुझ। भेलै, 7,000 हम लगा दै छियौ। एगो ई चोरौआ माल जो कन्हे मुन्हे दए दही, भाग जल्दी, नहि तऽ पकड़ि लेतौ। खसी बकरी ताकैत हेतै। बात तऽ तू ठीके कहली। हँ। लेकिन तब से जे कनि फायदो नहि भेलै तऽ की करली चोरा? आब अपन थोड़ी छै, चोरा नहि छै खेत, ककर हेतै नहि हेतै। हट, उसे सब नहि बुझबै रे। 8,000 टका लेबै। आ नहि देतौ, पकड़ि अच्छा, तकड़ि लेतौ। नहि हेतै तऽ 2,000 दए देबै, नहि तऽ छोड़ि देबै खसी मंगनीमे, जे खेतै खेतै, नाम लगतै अपन, मगर कम दाममे नहि अथी कर। ले चल, ले, 500 और दए दह। नहि, नहि देबो हम। तो हम एक दे राजू, बोलै छी। की करबी? ले, दह, 7,000 दह, ले ले ले। लाउ, दे। लाउ। कहिया काटि कऽ खेबह? आब जहिया खेबै, हमरा खायके मन छै ने, तऽ तू बेचलह, तोरा तऽ कोन मतलब छै? हमरा अच्छा, कोन पैसा मतलब? लाबऽ। हँ, तऽ पैसा दै मन नहि ने देबह? हँ, लाबऽ ने पैसा। है ना, भेलै ने, गनि लेलह ने नीकसँ? हँ, 1 2 3 4 5 6 7। हँ। ला, भेलै। हे, माउस हेतऽ तऽ कनि दए दिअ हमरो। हेतै से हेतै, काटबै ने जहिया। हँ। तऽ की नाम भेल? हमर नाम? हँ, कतऽ हमर रहै नाम छौ? नहि पूछऽ, नाम पता कहि देबी तऽ फँसि जेबी। हमर नाम भेलै रमुआ। ए, ठीके छै, तऽ हम ला। हम खबर करबह। हँ। खबर करबह तऽ हम अभिया लए हेतै, हेतै तऽ जा। जेना। जा। चल चल काकी। अरे बिकू छै रे ऊ, हे बा, हमर धान खेता में केकर भैंस छै रे? अरे भैंस का हटा दे रे, धान खा गेलै तोरी भला में। हे बा, हमर खसी कोना गेलै गो? पानि लाबऽ गेलियै, कोना भागि गेलै गो? ये नौ नहि देखै छियै। अरे तोरी भला में, अरे बा, हमर धानो खा गेलै। ओ केकर भैंस रे? नहि रे, खसी कोना गेलै गो? ओ बा, खसी कोना गेलै गो? ठोकल खसी केना चलि जेतै? भलामे। रो बा, खसियो पार भए गेलै। अरे तोरी के ठोकने छलियै हिटना, खसी हमर के लए गेलै? हँ, ठोकना टोकना कुछो नहि छै कबा, ओहिटा ठोकने रहियै। अरे बा, अरे बा, के लए गेलै खसी गो? अगर धानो ओने चढ़ि लेलकै, खसी पार भए गेलै गो। कनिया टा से पोसने रहियै खसी गो, जखनी बोलाबियै तखनी दौड़ले आबै।